गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा, हो गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा, हो गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा, हो गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा। आ मारबो एक थापर बिगड़ जेतौ फरमा तोड़ देबो थूतना। ई की करै छली? वीडियो बनबै छली। वीडियो बनबै छली? ऑर्केस्ट्रा में नाचे के मन होइ छौ? ऑर्केस्ट्रा में नाचे के मन रौ तोरी की देखै छी आगू में कुछो? हमर इज्जत कोनो छै कि नहि? नहि छै इज्जत? हँ। घर अंगना में अखन तक झाड़ू नहि लगल छै आ तोरा वीडियो बनबै के मन होइ छौ। हम जाइ छियौ खेत बिया उखाड़े लए, पानि लऽ कहिया तू चल अंगना चल, जो ना जो। वीडियो बनबै छै वीडियो तऽ सुनबे नहि करै छै। काम तऽ मारबे करतै। केहन कपार मे हमरा सटि गेल छै, किया ने गेलियै? जियो नहि देतै हमरा। जाइ छियै करि लै छियै, की करबै? केहन घरमे हुनकर ठोंकला घरमे बियाह भऽ गेलै तकर थाह नहि छै। जखन तखन मर्दबा हमरे पर लगल रहै छै। आ ओहोमे गेलै बियाह उखाड़ै लए, हमरा कहलकै जलखै लऽ के आइ, आ नहि जेबै तऽ हमरा मारबे करतै। सब दुख हमरे दऽ देना छै भगवान। भैया। हाँ। भैंस तऽ तू लऽ लेलही। हाँ। लेकिन ओ नहि कतऽ जाइ छै, दुआर कोनो मनस निकलतै। यौ सुन, एहि गाम में हाँ। हमर साइड रहै छै। अच्छा। तऽ एहि गाम में एलियै भैंस किनै लए। हाँ। आ ओकरा जे पता चलि जेतै जे हमर जीजा गाम में आयल छलै आ हमरा सब भेंट नहि केलकै तऽ मन में तकलीफ हेतै ने? हाँ, से तऽ हेतै। तऽ कनि भेंट यदि कऽ लेबै तऽ एहिमे की लागल छै? हाँ, तऽ चल ना। हे बड़ चिकन साइड छै। तऽ चल ना, कनि हमहूँ मजा लेबै। सुन ना, मत हे, मुंह के बंद कऽ के रखिया, बुझलियै? मुंह बंद रखिया। चल चल। ए जीजाजी, चलि एलियै? हाँ। आ एको बेर फोनो नहि केलियै हमरा। अरे फोन करऽ के मौके नहि भेटलै। हँ, आयल छलियै भैंस किनै लए ने। हाँ। तऽ भैंस के बात विचार भऽ गेलै, कहलियै कि एक रत्ती साइड सँ जे छै से भेंट कऽ लै छी। अच्छा। कथी देखै छी रे? कथी देखै छी? भैया, हमरा गोर कहाँ लागल कहीं? अच्छा, गोर लागि। ए, अरे छोट हेबी ने तू, तऽ छोट के गोर लागल जाइ छै? अरे तू गोर लागही, तू तू गोर लाग ने। आ भऽ गेलै, भऽ गेलै, ठीक छै। हेतै हेतै हेतै। चल। चलू ने, घरेमे बैठब। घर में? हाँ। अरे नहीं नहीं, एहिठाम जे से खटिया या चौकी जे छै ने, हाँ। से निकालि कऽ दिअ, एहिठाम बैस तऽ अच्छा हेतै, हम कुर्सी नेने आबै छी। अहाँ कुर्सी आनब, हमरा जीजा के रहै। बाप अच्छा, रे हेतै। बाप। अरे हमर भैया सब काम करै छै पूरा। हम लेबरे के नहि। काजे छै एकर की। हमर जीजाजी बड़ फरहर। हाँ, अहाँके आ जीजाजी बड़ तऽ ठीक- मानबो करै छै हाँ, हमरा। ठीक है, हमहूँ मानब अहाँके। आब हम तऽ मानैए लागि छी अहाँके। हे, की बुझै छी अहाँ? चलू, पहिने बैसै छी। हाँ भैया हो। बैठो। ठाढ़ किया छै? बैठू बैठू। बैठू ने, बैठू अहाँ। ए तू मारा। भैया। हाँ। ऐसे बैठ ना तू। ए, बेसी बकर बकर नहि कर। आ जीजाजी, अहाँ के बैठू, हम ताले पानि नेने आबै छी। अरे छोड़ू ना पानि तानि, बैसू ना। अच्छा, प्यास नहि लगल यऽ? अरे प्यास की, अहाँके तऽ देखते जे छै ने हमर तऽ भूख प्यास सबटा हरा गेल। अच्छा। और सब की हाल चाल? सब ठीक छै। बढ़िआँ से छियै ने? आ अपने कतऽ गेल हँ? गेल छै बिया उखाड़े लए खेत मे। बिया उखाड़े लए? भरि दिन खेते मे रहैया? नहि, घरो अबै छै। एम्हर भैंस किनै लए आयल छलियै। हँ। अच्छा। तऽ भैंस देख लेलियै, बात विचार भऽ गेलै, तऽ हम सोचलियै कि जब बगलेमे हमर एते सुन्दर साइड रहै छै, जकरा अपना दिलमे सटा कऽ रखने रहै छियै, तकरासँ जे हम नहि भेट नहि करब। नहि, नीक केलियै जीजाजी, नीक केलियै। आ ओ के छी? ई ई हमर छोट भाय छै। अच्छा। कथी देखै छी रे? कथी देखै छी? भैया। हाँ। बड़ सुन्दर माछ। बाप रे, है, खाली देखी, बजिहा नहि किछो, बुझली ना? तू तऽ खाली देखैया लागी तऽ देखते तऽ छलियै। तऽ आओर सब कहू ने, की हाल चाल छै? आओर सब नीक छै। सब नीक छै ने? हाँ। मानदान करिय ने। मानदान की करतै धुरमुहा, 24 घंटा झगड़े करै मने रहै छै। झगड़ा करिय अहाँसँ? बाप रे, हम जे आबऽ लगलियै भैंसी किनै लए तऽ अहाँके दीदी जे छै ने से हमरा कहलक कि जाइ छियै तऽ एक रत्ती हमरा बहिनसँ भेँट घाँट कऽ लेबै, ताहि लऽ कऽ हमरा आबऽ पड़ल। आ ओना हमरो बड्ड मोन छल जे जाइ छी कनि साइरसँ भेँट कऽ लेबै। हमर दीदी से कहलक? हँ, केहन बात करै छी? ओना तऽ दीदीसँ बेसी हम तऽ अहीँके। हँ, हमहूँ इहे बात कहै छलहुँ, हमरा दीदी कहियो माया नहि करलकै की, ताहि दुआरे आ यहाँ तऽ हमरा करै छियै। केना नहि करब? हम तऽ ई गाम की दोसरो गाममे एबै ने तऽ हम अहाँसँ जरूर हम भेंट करै लए एबै, बुझलियै ने? हँ। आ कोनो तरहके दिक्कत तिक्कत नहि ने होइए? नहि, अनंग तऽ नहि छै दिक्कत। हँ, दिक्कत हुए तऽ खाली हमरा कर देखियौ। भैया, कनि हमर बात करऽ दे ने। बाप रे बाप, आइ तू कथी गप करबी? कथी गप करबी? किछो किछो करऽ दे ने, एते बढ़िआँ छै, कनि हेतै ने। पहिने हमरा गप करऽ दे, तकर बाद तू गप कर। कखन तक आयत? नहि पता छै, हमरा कहलकै से जलखै नहि अबियै। जलखै कहलक लगै? छोड़ू ने, हँ, भूख लगतै ने तऽ अपने चलि एतै खाइ लए। एते दिनके बाद अहाँके गाममे एलहुँ तऽ हँ, से नीके बात कहै छै। आ जाइत काल हमरा से झगड़ा करि कऽ गेलै। झगड़ा कर? कथी लए झगड़ा केलक? एकटा वीडियो बनबै छलै ताहि खातिर। वीडियो? आइ काल्हिके जमानामे के ने वीडियो बनबै छै इंस्टाग्राममे, कहू तऽ? अहाँके दीदी जे वीडियो बनबै छै। आ हमे एते सुन्दर छियै तऽ वीडियो बनेने कोनो खराब गप छियै? नीक छियै ने? एकदम बढ़िया बात छै। तब? अरे, सुन्दरता जकरा रहै छै से देखेतै ने जे हम सुन्दर छी। हँ, लेकिन ओ मर्दाबा के नहि पसन्द छै, मर्दबे नीक छै। आब अहाँके दीदी देखऽमे सुन्दर नहि छै तऽ ओकरा जे वीडियो बनबै छै ने तऽ हम नहि बनबऽ दै छियै। आँय? अच्छा, एकटा करू, ओ सब बात छोड़ू, अहाँ तऽ लेट किया गेलियै? लेट किया गेलियै? कहू तऽ, कते सुन्दर बियाह जे नहि भेल छल हँ ताहि समय कते सुन्दर छलियै अहाँ। हँ जीजाजी, अहाँ ठीके बात कहै छी। खाय पियैमे दिक्कत होइए? खाय पियैमे तऽ दिक्कत नहि होइ छै। देखियौ, हम जे अहाँके दीदी लग जायब आ दीदी जे पुछतै जे हमर बहिन केहन छै तऽ हम की कहबै? देखियौ, खाय पीबऽमे कोनो तरहके दिक्कत नहि हो आ हम छी ने जीजा अहाँके। आँय, कोनो चीजके दिक्कत हुए फोन उठाउ आ चटसँ हमरा फोन कऽ दिअ, हम ने पूर्ति करब। अरे, अहाँके घरवला यानी हमर सारू ओ की जानऽ गेलै? हमर दीदी के यहाँ पूर्ति कर दै छै सब किछु, हमर दीदियो छै, लटले छै तऽ। अरे तोरी में खाइते नहि छै तऽ कथी के दिक्कत रखने छियै? खोआ मलिदा फल दवाइ तवाइ, लेकिन अहाँके दीदी नहि खाइया। भैया, ओ तऽ की छौ? सर, कथी लए भंडा फोन करै छल जे की नहि छथिन? मुँहके बन्द केने रह। तऽ दीदी अहाँके खाइते नहि अछि तऽ हम अहाँके पूर्ति कऽ देब। तऽ सुनू ने जीजाजी, अहाँ एतऽसँ जेबै ने तऽ हमरा एकटा दीदीसँ बात करा देब फोनमे, तऽ हम दीदीके पुछबै जे तोरा ओते चीजा दै छौ जीजाजी आनि कऽ खाइ लए, तऽ किए ने खाइ छी, किए लटल छी, आ हमरा तऽ देबे नहि करै। अच्छा, हम करा देब आ जखन मोटा जेबै ने तब जे वीडियो हमरा नहि, दीदी के यहाँ दै छियै ने फल फूल। अरे, तऽ ओ खाइते नहि छै तऽ मुँहमे खिया देबै? इहे चीज हम पुछबै दीदी से जे जीजाजी तोरा एते चीज आनि के दै छौ तऽ किए ने खाइ छी, किए ने मोटाबै छै, हमरा तऽ नहि दै छै तऽ हम लटल छी। छोड़ू ने दीदी, दीदी के कथी बात करै छी? हाँ, हमरा आ दीदी के कोना छोड़ू हमे? दीदी बहिन तऽ अरे हमरे छै। हँ, तऽ दीदी नहि ने छै एहिठाम अखन तक, एहिठाम अहाँ छी, अहाँ से हम भेंट करै लए एलहुँ हन। अहाँके हमरा बात पर विश्वास नहि होइए, अहाँ किए तऽ शुरुए दिनसँ फटहा छी। अरे रौ बा, कथीके विश्वास नहि? अगर फटहा रहितियै तऽ हम अहाँसँ भेंट करै लए एहिठाम अइतहुँ? आँय, कते हम मानै छी अहाँ, कते मानै छी ने? हँ, से तऽ हमरा यहाँ मानै छियै जीजाजी। हँ, नहि मानै छी? हँ। बस भऽ गेलै। आरो सार, ई लतखोर साढ़ू के कतबो सिखबै छियै जे नहि हमरा एहिठिन आबै लए, तैयो ई चलि आबै छै। ई निर्लज भऽ गेल छै की? आब अगरा हम सिखेबै, कनि हमरा जाय दे। अहाँ तऽ एक बेर में हीरोइन भऽ जेबै। अहाँ ओकर टेंशन, अपन घर वाला के टेंशन नहि। अरे, ओ की बुझा गेलै हम हीरोइन एके के? दामे सेटल भऽ जेबै। एकदम भऽ जेबै अहाँ, हम गारंटी लै छी ने। तब तऽ टेंशने नहि। खाली एकदम वीडियो सेटल भऽ जेबै, एकदम सेटल भऽ जेबै। ठीके छौ भैया, हम साधु छै हमर। ये, अहाँके हम कुछो कहने छलू? नहि कहने छलू? ओतऽ हम परेशान छियै, खेतमे पानि लऽ कऽ एते बिया उखाड़ै छलियै हम आ एतऽ ई चोंचमे चोंच मिला कऽ गपास्टिंग छोड़ि रहल छै। आँय? जीजाजी आओर के एलै ने तऽ कहलकै कि से समाचार पूछै छलै हमरासँ नीक बेजाय। अच्छा, जीजाजी एलै तऽ हमर ध्याने बिसरि गेलै। आ से हँ, सही कहलियै, हम बिसरि गेलियै जे हमरा पानि लऽ कऽ कहने छै अबै लए। बैसू ने, बैसू ने, बैस के गप करू ने। किया अहाँ एते बैस सुंदर कऽ कन्या गप पर करै खिसियाल छियै। छियै यौ? एतऽ बिलाइ कुदि रहल छै पेट मे, हम खेत मे परेशान छियै। मर्दक पेट में साढ़ू। कोनो बिलाइ कुदलै यौ? की हाल चाल? हाल समाचार तऽ ठीके छै। अच्छा अच्छा। खेत मे कनि पानि कम छै, बिया उखाड़े मे बड़ भीड़ पड़लै। अच्छा, बिया उखाड़ा मे? हँ हँ। हँ, ओना अहाँ कमजोर छी तऽ भीड़ तऽ पड़ले हेतै। कोना कोना एलियै? हम हँ, आयल छलियै एकटा महींष देखै लए। हँ, तऽ महींष देख लेलियै, महींष पसन्द भऽ गेलै। अच्छा, महींष मस्त देखलियै? दूध छै ओकरा अंदर भरल, मस्त दूध। अब अच्छा। बात भऽ गेलै, इएह बात करेलकै तऽ कहलियै कि जे साइड बगलेमे छै, तऽ कहलियै तऽ जाकऽ भेँट कऽ लै छियै। ओहि दूध से एकदम धारे के धार गिरतै। मुँहके बन्द कर ने रे। तू तऽ हमरा बजैए नहि दै छौ, ले कहाँ अपने। तऽ बात विचार भऽ गेलै तऽ कहलियै कि कनि जाकऽ एक रत्ती भेँट कऽ लै छियै। तैयो जीजा आ साली के रिश्ता कते बढ़िआँ होइ छै। एकदम बहुत नीक होइ छै। ओहि दूध में मोटगर छानी पड़तै। कनि हमरो कहाँ दे ने, तू भैंस चुनलियै हम तऽ। मुँहके बन्द कर दे, एते नहि बाज। हमे पानि नेने अबै छी ताले। हँ हँ, जाउ जाउ। अरे सुनू ने, पानि कथी हेतै? पानि पानि की हेतै? अच्छा, पानि की हेतै? हँ। ठीके कहै छियै, पानि की हेतै? हँ, हँ, हँ। तरासल छियै हम ने, बिया उखाड़ लिअ हम आ कहै छै पानि की हेतै। अच्छा, अहाँ पीबै पानि? हँ, हँ। अच्छा अच्छा, कोनो बात नहि। आओर सब कहियौ हाल चाल? आओर सब तऽ हमर बढ़िआँ छै। आ भैंस जे देखलियै अहाँ, हँ। ओ कारी छलै कि गोर? भैंस? हँ। भैंस तऽ कारिये छलै हँ। अच्छा। हँ, भैंस कारिये। भऽ गेल पसन्द? हँ हँ, भैंस भैंस पसन्द भऽ गेलै। ठीके छै, ठीके छै। हँ। आओर हे लिअ पानि। आ पानि पियू, पानि पियू। ए। अच्छा साढ़ू। हँ। सरवैन केना छै? सरहुआइन? हँ हँ। सरहुआइनो ठीक छै, 9 महीना चढ़ि गेलै हँ। हँ, तऽ महीना पुरतै ने तऽ बच्चा हेतै। ए तऽ 9 महीना पुरि गेल छै जीजाजी? हँ, तऽ पुरलै ने 9 महीना, 9 महीना पुरि गेलैए। आब कनि बेसी दिक्कत होइ छै। अच्छा। हँ। दिक्कत भऽ रहल छै? हँ हँ। तऽ कनि हमहूँ चलि जैतियै तऽ नीके रहतियै ने। आ जेबै? हँ। अहाँके दीदी कहलकै जे हमरा बहिनके नेने एबै ने तऽ हमरा जे छै से बेसी सुविधा भऽ जेतै, कनि देख रेख एम्हर ओम्हरमे। अच्छा, तऽ तोरो जायके विचार छौ की? चलि जैतियै तऽ नीके रहतियै हम ने। तऽ बुझै छलियै। यौ छोटका सानू, जाय दियौ ने, 9 महीना के भाभी जे छै आ जेतै तऽ 6 महीना के हिनको ने रहतै यौ। हम भेज देब 6 महीना वाला मे संगे। अरे सार, तू चुप, मुंह बंद केने रहना। तू तऽ हमरा एको बेर नहि बजल भैया। अरे तमसा छै। हँ, तामस में दू चारि झापड़ घीच देतौ। हँ, तऽ फेर हमरा नहि कहिया। ठीक है, जब पेट अनलहुँ छी, तामस पेटे मे रखै छी। हँ, तऽ कहलियै कि हँ हँ, कहियौ ने। जे हमरा कहलखिन कि जाइ छियै ने हँ। हमरा बहिनके नेने अबै लए। आ बात छै जे ओहिठाम असगर रहै छै। हँ, आब 9 महीना भऽ गेल छै तऽ कनि दिक्कत होइ छै, तऽ सेवा बर्दाश्त सभटा करऽमे। हँ, आ दिक्कत कथीके हेतै? अपने घर छै ने, अपने घर बुझि कऽ जा दियौ। अच्छा, अपने घर बुझि कऽ जा देबै? हँ हँ हँ। अब तऽ हम दिक्कत काटै छियै से कोनो बात नहि। नहि नहि, हमर कहऽके मतलब से नहि। अहाँ तऽ देखियौ सारू, अहाँ तुरन्त गलत बुझि लै छी। हँ, आब हमर कनिया कनि तकलीफमे छै, ई बहिन छै तऽ जेबे करतै तऽ कथी भऽ जेतै एहिमे? तऽ कोनो इएह बात तऽ नीके बात तऽ छै। हँ, नीके बात छै ने। तू किया ने कभी नीके बात छै? तोरा तऽ दुनू टा के चलि रहल छौ से हम बुझै छियै ने। भैयो तऽ यहाँ सुनर कनिया गलत पर तमसाइ किया छियै? अथी भैंसो ने किनलियै हैं आ आ दूध दूध, गर हँ, भैंस छै। दूध। पिएबै तऽ मोटाइयो जायत हुनकर हमे बड़ कनिया। लटलो छियै। हँ, ठीके कहलकै, कते लटि गेलैया। ठीक, ठीके छै। हँ हँ। ठीके छै। आ यहाँ हमरा तऽ कहियो दूधो तूधो लाबि कऽ नहि दै छियै आ डीजल भैंस खरीदेलकै तऽ दूध तऽ बेसी कऽ के लगतै, तऽ राति दिन दूध पीबै तऽ मोटाइ एबै, तऽ अहीँके नीक रहत ने। नहि नहि, तोरा दूध नहि दै छियौ, एहने एहन शरीर छौ एते सुन्दर, दूध खा खा के सुन्दर भऽ गेल छी। सुन्दर तऽ भगवान बना देने छै, अहाँ थोड़ी ने ताहि बनेबै। दुआरे छुछुनर भऽ गेल छै। कहलियै कि जा देबै ने? हँ सारू। हँ, तऽ भैंस ला जे छै ने गाड़ी एतै ने, ओही गाड़ी पर जे छै भैंसके लोड कऽ देबै। आ इहो भैंस के चढ़ा देतै आ भैंस छै, भैंस छै। भैया गड़बड़ा गेलै, भैया गड़बड़ा गेलै, कहाँ कहाँ। अच्छा। तऽ ओही गाड़ी पर आगामे जे छै हमहूँ बैस जेबै, इहो बैस जेतै आ भैंसो पाछू सब चढ़ि जेतै आ लऽ कऽ चलि जेबै। आ जखन डिलीवरी भऽ जेतै तऽ फेर पहुँचा देबै, बस बात खतम। ठीक छै तऽ। हँ। हम तैयारी कऽ दै छियै। हँ हँ, तैयारी कऽ दियौ। ठीक छै, ठीक छै। तऽ हम जे छै गाड़ीके व्यवस्था करी ने? एकदम करू गाड़ीके व्यवस्था एकदम। करी ने? हँ हँ। भऽ जेतै ने गाड़ी? गाड़ी भऽ जेतै ने भैंस लऽ जाय लए? हँ, ठीके छै। तऽ हमसब गाड़ीके व्यवस्था करै छी, तले अहूँ तैयार भऽ जाउ। सारू, अहूँ एबै? हँ हँ, एबै एबै हम। अहाँ एबै तऽ फेर गड़बड़ा जेतै। अरे, कथी करबै? यहाँ घर मे रहू ने, आ बिया तिया देखै छियै, धान खेतो रोपै लए चाहे हम। हँ हँ सारू, आबै छी। सेहो बात छै। अहाँ जे चलि जेबै तऽ अखन खेती गृहस्थीके समय छै, तऽ अहाँके दिक्कत भऽ जायत। हँ, अहाँ दुनू आदमी विचार कऽ लिअ, हम कनि गाड़ीके देख। ठीक छै सारू, अहाँ जाउ। चल। हम दुनू प्राणी विचार करै छी। हँ हँ, आबि। ठीक छै। लतखोर सारहू, तोहर सब तऽ चल हमे छी हम जायब, बुझै छी। तैयार भऽ जायब। हँ हँ, जो जो जो। अच्छा। तू तो चटपट मची जो। ठीक छै, जो जो, तैयार होगा। अरे सरबा, ई दुनू टा का राजनीति तऽ हम तऽ बुझै छियै। ई दुनू टा समझि रहल छै हमरा कि हम घोपा छियै, लेकिन हम तऽ सब राजनीति जानै छियै। एहि दुनू टा के राजनीति फिट केलहा हम जरूर देखेबै। ई बुझै छै जे कुछो नहि बुझै छै, हम तऽ सब कुछ बुझै छियै। आब ने एकरा सबके देखेबै हम।